बिहार वा ई कही जे मिथिला क्षेत्रक प्रमुख जिला दरभंगाक ओ अन्तिम छोर जतऽ बाबा कुशेश्वरनाथ ध्यानमग्न भऽ बैसल छथि ततय एकटा बड़ा शान्त गाम अछि हरिनगर। हँ वएह हरिनगर जे आइ काल्हि अपन शान्ति हेरा कऽ सुर्खी बेसाहि लेने अछि। एहन सुर्खी जे आमसँ खास धरि, शासनसँ प्रशासन धरि आ सोशल मीडियासँ जमीन धरि जहिं तहिं एकरे चर्चा भऽ रहलैए। कारण कारण जखन वर्ष 2026क पहिल मास विदा होबा पर छल तखन एहि गामक माटि पर अनचोकेमे अशान्तिक बीया छिटा गेलै आ से ताहि बीयासँ निकलल गाछ फरवरी मासमे प्रवेश करिते गामक पहिचान, दशा, रंग रूप सबटा बदलि देलक। असलमे एहि कहानीक शुरुआत होइत अछि एकटा मामूली विवादसँ। मने जखन बसन्तक लाथे गामक ठोर पर सरिसो फुला रहल छल तखने गामेक दू गुटक बीच आपसी लेन-देनक बातके लऽ कऽ कहासुनी भऽ रहल छलै। एतऽ धरि तऽ सब किछु सामान्य छलै। लेन-देनक एहि मामलाके लऽ कऽ पंचैती सेहो बैसल, मुदा किछु निष्कर्ष नहि निकलि सकल। बल्कि ई कहि सकै छी जे यैह पंचैतीमे सुनगि रहल आगिमे घी खसल छलै वा खसाओल गेल छलै। फेर बात बढ़ल, दुनू दिससँ शब्दक बाण चलल, मान मर्यादा लतखुर्दन भेल आ तकरा बाद आरोप प्रत्यारोपक ई क्रम मारि पीटमे बदलि गेल। आरोप छै जे पहिने एक पक्ष द्वारा पंचैतीक एकटा पंचकेँ घेर कऽ पीटल गेल, तकर परिणाम ई भेलै जे दोसर पक्ष उग्र भऽ गेल आ देखिते देखिते ई मामूली विवाद जातीय उन्मादक रूप लऽ लेलक। पहिल पक्ष आरोप लगौलक अछि जे हमरा संग मारि-पीट कयल गेल, जाति सूचक शब्दक प्रयोग कऽ कऽ अपमानित कयल गेल। फेर की, कानूनक पहिया घूमल आ एहि कहानीमे भारतीय कानूनक सबसँ कठोर धारामे सँ एक एस सी एस टी एक्टक प्रवेश भेल आ तकरा बाद सब किछु बदलि गेल। बदलि गेल ओहि गामक दृश्य जतऽ के गली कुची काल्हि धरि धिया पुता दलमलित केने रहै छल ततऽ आइ भारी पुलिस बलक जूता आ लाठीक ठक ठक के भयाउन आवाज पसरि गेल अछि। मने पुलिसिया कार्रवाई शुरू भेल आ से कार्रवाई देख सब चकित अछि, छगुन्तामे अछि। कारण गामक 220 टा ब्राह्मण पर परोक्ष आ अपरोक्ष रूपसँ एस सी एस टी एक्टक तहत एफ I R दर्ज कयल गेल। मने आँखिक सोझा गामक 220 टा सँ बेसी व्यक्ति अचाचके पुलिसक रडार पर आबि गेलाह। टटका अपडेट ई छै जे पुलिस एहिमे सँ किछु गोटेके गिरफ्तार सेहो कऽ चुकल अछि। मने पुलिसिया दबिश बढ़ल जा रहल अछि आ गाम गाम बौक भेल अपन अधोगति देख रहल अछि। गामक कतेको घरक मर्द गिरफ्तारीक डरसँ गाम छोड़ि पड़ायल छथि। चौक चौराहा पर एकटा अजीब सन्नाटा अछि। गामक गली कुची भयाउन लगैए। चौबगली एकटा विचित्र आदंक पसरल छै। मने जतऽ काल्हि धरि मुस्की छिड़ियायल रहैत छल ततऽ के बसातमे आइ डर मेझरायल छै, अविश्वास मिलायल छै आ से एकटा चुनौती जकाँ लगैए। चुनौती तऽ दरभंगा पुलिसक लेल सेहो छै। एक दिस कानूनक पालन करबाक छै तऽ दोसर दिस एक संग एतेक भारी संख्यामे भेल एफ I R सँ जे सामाजिक असंतुलन उत्पन्न भेल अछि तकरा पाटबाक छै आ से ताहि दिस प्रशासनिक पहल सेहो कयल जा रहलैए। शान्ति समितिक बैसार भेल जतऽ दुनू पक्षकेँ एक टेबुल पर अनबाक कोशिश भेल, समझेबाक बुझेबाक प्रयास भेलै जे सामाजिक सम्बन्ध जँ टूटि गेल तऽ गाम छिड़िया जायत, अपनौती हेरा जायत। मुदा घाव गम्भीर छै आ ताहियोसँ बेसी खलोदार छै अविश्वासक चोट। कोनो अप्रिय घटना नहि हो ताहि लेल तऽ पुलिस लगातार कैंप कइए रहल अछि, मुदा एहि सबसँ पैघ सवाल ई छै जे की कानूनक सख्ती एहि सामाजिक घावके भरि सकत? एना नहि लगैए जे हरिनगरकेँ अपन चुप्पी तोड़ऽमे कतेको बरख लागि जेतै? सोचब जरूर।